पता बोले देखतै टुनकी वाला टाटी वाला मरकी वाला एको बेर बाजै बौका के जन्म हाँ एने रह मैं रे बौक बता रे जो बौक पता जो भाग भाग घर से जो बाप अहिया कहिए दतो कऽ कऽ चारि थरिया खाइ ले। एहि घर में खाली खाय वाला तऽ 12 गो छै आ काम करे वाला एको गो नहि छै। जाना करिए सबके रगौरी ढुकल रहै छै हरदम, काम तऽ सुझेबे नहि करै छै। भरि दिन काम करैत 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 परेशान भेल रहै छी। कतऽ ई मर्दाबा बौआयल छिछियायल फिरै छै की जाने गेलियै, एगो हाल रोजगार नहि करै छै घरमे। जाहि दिनसँ बियाह कऽ कऽ एलहुँ हँ एहि घरमे हम, ताहि दिनसँ लगै छै जेनाकि बापके ककरो नौकरमे आयल छी, तहिना हमरा घरे बारे खटबऽ खटबैत रहैए। आ जेना से एतऽ तेना से बुढ़ा मुँह 10 गो सुनैता हमरा। देख ओहि छौड़बाके जे कहलियै रे एहि तावाके ओने कऽ दही, तऽ ई छौड़बा एहिठाम के बीचमे कऽ राखि देलकै। मैटुरबा के एक राति लागै छै कि जेना कि जे जीमे डर नहि छै कि जानो गेलियै केहन सौतीन तऽ गमा गेलै दुनिया से, कोन संस्कार सिखा कऽ बाल बच्चा के गेलै की जानो गेलियै धसिया के। माय गे खाइ दे ने। जिला जोतल भऽ गेलौ? खाय ले दे ने, तोहर तऽ सुझा नहि छौ। आ बाप के जिला जोत के चलि एलही सौंसे दुनिया से छिछिया बुआ के, जेने बाप छौ कुत्ता बिलाइ आ तेने माय छलो धो छिया जनमा के धो गेलो हमरा कपार पर के। खाय ले दे ने, खाय ले दे, चारि चारि थरिया खो ने। आ काम काम नहि सुझै छौ तोरा जे कहलियौ ताबा सरिया के धरै ले तऽ कतऽ ए कतऽ गेल रे? बजै छै बजै छै रे बौका चोदा, बाज ने रे, बाज ने रे। केहन जापान के जन्मा के भोक बता के हमरा कपार में के साइड दे लोक एक तकत रहे छै भोकलल बा रे रे। मैं ने किछु सिखल को रे? हाँ मैं चल गेलो दुनिया से टीवी देर के जेते रहे ने मैं के संगे तू। हाँ अच्छिया तहने रे मैं जे मरलो तो जेते रहे ने तू मैं के पछोड़ लगा ले। हाँ कि जी कर रहली हमरा करेज पर दालि दर ला जे सौसे राज में हिस्सा बांटे ला रहली हन, जे और बाल बच्चा एते तकर फटेदार बनबी। हाँ जन्मा का जापान के हमरा कपार पर के मन दे मन दे कि मुनि मचर का मार दीती अखनी रे धचिया ते रे। भर दिन का कत जाइ छी रे? कोन बाप के जिला जोते ले जाइ छी? योना नहीं बात बजबी रे, बजबी रे, बजबी रे, बात धचिया ते बात बोल रे, बोल रे बहुत पता बोल रे। देखतै टुनकी वाला टाटी वाला मरकी वाला एको बेर बाजै बौका के जन्म। हाँ एने रह मैं रे बौक बता रे जो बौक पता जो भाग भाग घर से जो बाप अहिया कहिए दतो कऽ कऽ चारि थरिया खाइ ले। की भेलो रे? कथी ला कनै छी? के मम्मी। मम्मी मारलक तोरा? चल त, चल त घर। बहुत हम बर्दाश्त कऽ लेलियै, अत्याचार हम सहि लेलियै, लेकिन आब ई मौगी के हमरा सबक सिखाबी पड़त। चल त चल। किया एकरा मारलिही हन? पुछियो ने किला मारलो हन। हट घड़ी कथी ला मारत रहै छी? आँ तोहर कोई के जन्मल नहीं होता के मतलब की केकरो तू बाल बच्चा के तू मारत रहबी? अच्छा तऽ आब घर में हम एते खराब भऽ गेलियै कि जे एकरा हरदम हम मारैत रहै छी। मारत नहि छै हरदम, ई हमरा शिकायत करत रहै जे खाना नहि दैया, हट घड़ी मारत रहै, ने कपड़ा लत्ता पहिराबै है, ने स्कूल तैयार कऽ के भेजै है। पहिले ई बता तोरा से बियाह हम कथी ला केलियौ? आँ एकर तू my नहि जानबहो, की एकर लगा my रहल छै? मरलै तऽ my के कमी महसूस नहि होय, ताहि दुआरे हम तोरा से बियाह केलियौ कि अच्छा। कहियो बेचारा हहरू नहि होय। आ तब जाके तू जे मतलब बियाह केली तऽ तू एकरे पर अत्याचार करे लगलीही। तें कहै छै जे केतनो सतमे मानतै ने बाल बच्चा के तऽ ओकर नाम सतमाइये पड़ै छै। मानते की तऽ ई कंती के नहि बच्चा बार बार हमरा कहै लए नहि जैते। कहै लए आँय? ओकरा खूब सन बात बच्चा एते मानतै तोरा नहि। कथी बिगाड़ै हौ? कथी बिगाड़? भरि दिन जे भिनसरे उठला हन न पढ़ै ले लिखै ले जाइ छै न कतऽ छिछियाल फिरै छै अंगने अंगने, तऽ ओकरा हम मारिए गारि दिए ना? अरे समझाइए धिया नहि। पुता है, बच्चा है, ओकरा पास अतने दिमाग है तऽ की करतै? धिया पुता सब साथे खेलतै नहि तऽ खेलतै तऽ अपना केना रखै छौ संग मे कऽ? हाँ संग मे सौंसे दुनिया कऽ। छिछियाल फिरै छौ तू से। चुपचाप रह, कहि देलियौ हन। सही में कहल गेल कि साला सौतेली माँ सौतेलिए माँ होई है। कहियो अपन माय के दर्जा सौतेली माँ जिंदगी में नहीं दऽ सकै है। आ करे है एकटा सौतेली माँ, सब सौतेली माँ पर पड़े है। कोनो कोनो माय तऽ एहन होय कि अपन बाल बच्चा से ज्यादा ओकरा माने है, करेजा काटि के बेटा के लिए करे है, बाल बच्चा के लिए। आ तू तऽ रंग देखा देली कि सौतेली माँ तू छी। रंग हम अखन नहि देखलियै हन, रंग तऽ आब देखबै हम घर में। जब हम एकरा लऽ कऽ बदनाम भइए गेलियै, जब सतम्या के नाम पड़िए गेलै हमरा, तब एकरा हम मान कऽ कथी करबै? एकरा तऽ आब देखबै जे सतम्या कोन चीज होइ छै। हम तऽ गलती केलियै तोरा से बियाह कऽ के, हमरा तऽ बियाह करही के नहि चाही। केतबो कुछ होय तऽ बियाही बियाहिए होय है, सगही सगहिए होय है। ए हे हे, एना बियाही जेना के बोलै परतर सगही जिंदगी में नहीं कर सकै है। नहि, अन्हारे कऽ के हम- आबै छौ बियाहिए तोरा पेट में घा कऽ दैले, तोरा कछली कारण कऽ दैले। ये खाने बनावे से नहीं है, खाने खियावे से नहीं होय है। नहीं होइ छै। नहीं, अंगना घर के सब के हाल रोजगार तोरा बाप के नौकर आबै छ करे। हम तोरा खाना बनवेला नौकरानी बनावेला नहीं तोरा हम बियाह के लिए तोरा से। तो तू हमरा कथी ला हम करबिया? सिर्फ एकरा माई खातिर बियाह के लिए कि एकरा माई के कमी महसूस नहीं होय। माई अपना शौक ले तोरा से नहीं बियाह के लियो। त के ने एग्रीमेंट कर लेला पहले जे तोरा हमरा बेटा के खुश करे पड़तौ? हां, यार उनकर चदल गिजल के हम रखो कपार पर। हां, केहरा धोथिया सौतिन अपना के मां गेल लेने दे तोरा संग लगा के ना। फिर जा उल्टा सीधा नहीं बोल, उल्टा सीधा नहीं बोल, उल्टा सीधा नहीं बोल, उल्टा सीधा नहीं बोल। चल, घर से जा, बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल। एक बेर हमरा बहू के बारे में बोले, बियाही बहू के बारे में, तो चीर के धऽ देबै सीधे सुखे ला। ओकर पर्दा तू करबही गे, ओकर गोरा धन तू पीबही तऽ नहीं मिल सक, खोजबही तऽ। जब तू ओकरा ले मर भी बियाह गेले तो जना ही गेलो टीवी दर कते तू चल जो ओकरे संगे टाटी पर, आ ओकरो लेने जो। तोरा घर में हम एक क्षण नहीं रहबो। देख हम तो रहे न देबो। चल रहे के बात हम तो रहे, निकल तू अभी घर से। हम रहबे नहीं करबो। निकल घर से। जो ओकरा लगा रहे। हाँ, हम रहबे, हम ही my बनबे, हम ही बाप बनबे, हम ही एकरा पाल पोस के पढ़ेबे लिखेबे, खाना बना के खिएबे। लेकिन तोरा एहन सतम्या नहीं चाही, सौतेली माँ नहीं चाही, जे my के ममता के प्यार दुलार नहीं देते ओहन माय नहीं चाही। चल बो, आई के बाद हम ही तोहर my छियो, हम ही तोहर बाप छियो, सब शौक सब सपना हम पूरा करबो। चल, ओहन my से मरना ये ठीक है। चल।